बाप रे, रमौल वाली दीदी के बेटी के कथी कथी सिखबी केनी करी। तो रमौल वाली दीदी के कहू जाइ छी पहिले हम अपन काम कर ले, दुकान पर सामान जाइ छी लाबे। हमर जे काम छलिया उ काम त आब भ गेलै, आब ढिमकी के काम है, ढिमकी करतै। कैला टेंशन लेत रहै छी घर के? हम सोची छी इस साल के बाद ढिमकी के बाहर भेजा दी पढ़ला। सेहो तो हमो सोचले छी नै कि बौआ के नीक स्कूल में एडमिशन करा दी, मेडिकल तरफ हमरा मन है पढ़ावे के बौआ के। मन तो हमरो है, मुदा ओते पाई कत से लबे? अहाँ के बार बार कहै छी पाई के लेल अहाँ टेंशन नै लिउ ना, हम छी न मर्द आदमी हम छी, तो हम सोचले छी कि बौआ के कत से पाई जाके पढ़ाए। नहीं सब पाई कौड़ी तो घर में लाई गेली नहीं त किनका सोचा पड़ी रे। वो जति अहाँ टेंशन बौआ हम काहे से पढ़ नहीं जाऊ। कथि बगलु केला ना बे काहे ना नहीं पढ़बो? हां काहे ना बोलै छ तू? नहीं पढ़बो हम, हमरा नहीं पढ़ लिखा के हवा। गे माय गे माय, पढ़ के हम लड़की छी, हम पढ़ के कथि कर लेबै? केकरो तो घर में जाके पुतहुए बनबै ना, चूल्हिया फुकबै ना। तोरा एहन बात सब के कहै छौ बेटा? कहलियौ ना नहीं पढ़बो, हमरा कोई पढ़ला टॉर्चर नहीं कर। चुप ना बेटा, तोरा कथि भेल से कहा तू? हम नहीं पढ़ चाहै छी, बस नहीं पढ़। रुकू रुकू, अहाँ छोड़ दियौ कनी देर का। देख बेटी, बेटी छै त की भेलै, जे काम बेटा करै छी काम बेटियो क सकै है। वह में हम बेटी छी ना, तोरा जब नाना चलबा के छलो डॉक्टर इंजीनियर बनबा के छलो त बेटा जन्मै दे ना। कहि देलियो हम नहीं पढ़बो, बेटी के जे काम है से काम हम करबो, हमरा से पढ़ा लिखा कोई टॉर्चर करे त ठीक नहीं होतो। कहै छौ my तू हमरा नहीं क पढ़ला, गोर लगै छौ बाबू, तू हमरा पढ़ा लिखला कोई नहीं कह, हम नहीं पढ़बे। ये कथि भ गेल बौआ के? ये हमरा घर में केकर नजर गुजर लागि के माय गे माय गे, हमर बच्चा के लाइन ना बजे के माय गे। हम सोचलु न रहली कि एना बजती हमर बच्चा। हम बेटा बेटी में कोनो अंतर नहीं खैली, हमर बेटी एहन बात बजली हम त करे जा कोई भ गेल ये। आ टेंशन नहीं लू ना, पहिले जाओ वहां बौआ के खाना दियो, आ बौआ के शांत भ जती मन त पूछू त आगे ख्याल में केना हमरा मन में चलली बात की जाने के लिए माय गे की भ गेलै। ई बौआ के लेल हम की की सपना देखले रहलियै, डॉक्टर बनाए में करा, आ देखियो की कही हम पढ़बे नहीं करब। रमौल वाली दीदी, ए भैया दीदी कहाँ है? दीदी घर में छै की बात? तनका बुला दी, हमरा काम छले। काम छले? अच्छा बैसा हम अबै छी। होते नहीं सुनै छी रमौल वाली की भेल? देखू न बौआ आयल छै। की बात कनिया? बैठू दीदी, बात कहै छी। कथी? कहली सुनू ना दीदी, कथी कहू रे रसीली ना भाभी ढिमकी बौआ के ना सिखबित रहे, कथी कहे बहुते अजीब अजीब बात सब सिखबित रहे। कथी कहैत रहे कि पढ़े नहीं जाओ, पढ़ लिख के कथी करब, अहाँके मम्मी ना बुढ़वा सुढ़वा सबसे बियाह करा दे, डॉक्टर इंजीनियर बन के कथी करब, नहीं पढ़ू, से सब सिखबित रहे। हम सुनलियै कि अहाँ अपना कान से सुनलियै कनिया? हाँ ये दीदी, कथी कहू जाइ छली दोकान पर सामान लए आ देखली तऽ जाइ छलियै कि तब हम तनका से कहली सुनि लै छी कथी कहै है। सुनलियै? हमरा से कोन जाति दुश्मनी धनिक लाल बाबू के हमरा बच्चा के बिगाड़ा पर लागि गेलै। कनिया तू जा। ठीक है दीदी, हम कहि देली कि नहीं घर बिगड़तै दुआरे समझा ले बुआ के। ठीक नहीं होती आई रसीली के कथी के दुश्मनी हमरा से हमरा बच्चा के बिगाड़े, उनका सीधा सिखा के चलू न मुंह की ताकै छी छोड़ भी आए दोस्त आई के समझे में ना आ रहल है। आइ से टोला सुधरि गेलै। हां हां, अहाँ जे कहने छली ने उ काम भ गेलै। भ गेलै? हां ये ओकरा कनिका कहि की देलियै से हमरा बेटी नहीं तै सकी, हम अहाँके बेटी जकाँ मानै छी, तऽ सीधे कानऽ लगलै आ कहलक कि हाँ आइ दिन से हम पढ़ऽ नहीं जाबै। वाह रे, हम बुझी छलियै रे ई काम अहीं बुते है, तही दुआरे ने हम अहाँके एते मानै छी। और हाँ तऽ कथी ई काम मरद बुते थोड़ा के होइ है, केहन केहन घर के फोड़ि दही महिला, तही में से हम छियै। भऽ गेलै नी काम, अब रमौल वाली के सपना चूरम चूर। हमर दिल आई खुश कर देली अहाँ। ये धनिक लाल के बौ, जे कहिया के हम दुश्मन छियौ, एमहर तू एमहर आ तू। हे ओना हाथ नहीं पकड़ू त अगाड़िया कहैत छी, हाथ नहीं पकड़बौ। हां त कैला हमरा बेटी के तू कथी उल्टा सीधा सिखेले बोल? गे माय गे, सीधा बोल। हम के बेर हमरा घर में आके उल्टे हमरे दुनु प्राणी पर हाथ डाली छी के सिखैले हक नहीं बोल। कौन अरे चीज तो लगाई। हमरा बेटी के तू बिगाड़ वाली। ये हमरा ला बेसी थक नहीं जे खा कह दै छी। के भाई, के ए, ए यार रुको ना रुको नहीं ना का दुश्मन रुको, नहीं रुको, मार तभी आई हम एकरा। छोड़ लिए कथी का दुश्मन है? अरे ई हमरा बेटी कथि कथि सिखा रहल पूछ एकरे से। गे दैया हम केना सिखाबै है? पढ़ाबै छी त पैसा लगे अहाँ के कि हमर लगे से हम सिखबा जाए। मार दू घर लगा बोल बोल ये घर लग छी ये घर लग छी ये दीदी घर वाला बालू त गोर पकड़े छे। एकटा बात कहता पड़ोसी छे आ पड़ोसी भाग के दोसर के बेटी के बिगाड़े छै तोरा कोख में आई जाय न हो नै बेटा हो बेटी न हो। काल्हि ओहि बेटा के बियाह होतौ त पुतहु के कोख से बेटी निकलतौ कि नहीं निकलतौ बोल। ये हमर कोनो गलती नहीं चलो वहां सब दिया कुछ नहीं सोची चले जे निकल के मर्दावा हमरा सिखाय लग पड़ी। ई सिखाय लगा के मर्द के इहे काम होइ छै। रुको ना इहे काम होइ छै मर्द के। अरे तू तू एहन बात करा एकरा कहै छै हैं? एहन बात करा तू कहै छै से कहै त पहिले हमरा कैला नहीं कहता है कैला कभी तू तू सब अपन कथी समाज के दुरीत बिगाड़बा हैं? हमरा सबके बेटा है गरीब छी त हम सरकारी स्कूल में पढ़ाबै छी आ तोरा बेटी हो त तू डॉक्टर बनेबा इंजीनियर बनेबा पायलट बनेबा हैं आ महंगा महंगा स्कूल में पढ़ेबा। रे त एमे कोन तोरा कथि भेलौ से हम नहीं पढ़ा सकै छी अपना बेटा बेटी के। अहाँ के जते आँख हवे तते अहाँ करब नहीं। अहाँ के बेटा है त मान लू पढ़ लेत लिख लेत त नीक आदमी बनत आ हमर बेटी है त हम अपना बेटी के नहीं बनाओ। आइ हमर बेटी नीक लोक बनत तब ने दोसर के बेटा हमरा घर में आयता बेटा बन के रहत कि हम छी सही समाज में कहै छी एक दोसर के सहयोग करी मदद करी आ यहाँ सन सन समाज जे रहते तो ओहि टोला मोहल्ला समाज के कल्याण भ जतै बुझलियै। ये सही में अपना सबके गलती है। कल के दिन अपनो घर में जे पुतहु अयतै त अपना सबके एने दशा करते ने। हमरा सबसे गलती भ गेल माफ कर दू। माफ कर दू घर फोड़े के काम अहाँ सब करै छियै। घर छोड़ू न ई बेटी के बिगड़नाइ कते बड़का महापाप है बौआ। भगवान तो तोरा के लेल क्षमा नहीं करतौ। अब हम तो आदमी छी सही समाज में छी तो सब चीज हमरा देख पड़ी तै के लेल हम इतने पाइ चुइ गेली। चलू एहन काम न कर बुझले नहीं। माफ कर दे माफ कर दे चलू तोनी के परीबा तोरा चलते हम मत खराब बनलिए जबकि हमरा पता चले सब चीज सही गलत। ने घरे के रहली ने घाटे के गलत चीज सोचना ही है पाप।